1 लाख, हाँ, ई भेला 2 लाख, ई भेला 3 लाख, ई भेला 4 लाख, ई भेला 5 लाख। एखन जे छै से सब कऽ लै छी। दाय, भऽ गेलौ सब चीज? हाँ, रोटी पका देलियौ। कहलियै माय, अबै छी कनि देरमे की। नहि दाय, घरसँ नहि कतहु जो। समय साल नीक नहि छै। सब ओहिना कहैत रहैया कि से ललमुनिया अहाँके बेटी जेने तेने घुमैत रहैया, सब जेने से तेने से रहै छै। तऽ घूमै छी तऽ की करै छी? कोनो गलत काज करै छी जे? गे बाबू गे, नहि छै समय साल नीक। तू बात किया नहि मानै छी? तोरा बाप अहिना रहै रहै, छौ। बाप चलि अबै छियौ गेलौ कनि देरमे। घरसँ। देखो, केहन बतकट हमर बेटी भेलै छै। लोक की कहतै जे बाप कतऽ कहाँ गेलै, नहि छै, बिना बाप के बेटी भेलै से। माइए बेटीमे लागल रहबै आँय? काका। आकि हमरो दिस अहाँके ध्यान अछि? हाँ, ध्यान तऽ छै। बेटीके बियाहमे हिनकर पैसा लेलियनि तऽ हम व्यवस्था कऽ कऽ सरसा देबनि। 5 साल भऽ गेल बेटीके बियाहके आँय, आ 5 सालसँ अखन तक व्यवस्था कऽ रहल छियै, व्यवस्था कऽ रहल छियै। अरे, नहि देबाक अइ तऽ से हमरा कहि दिअ, तऽ हम अपन दोसर कोनो इंतजाम करब ने असुआ के। नहि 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 नहि। आँय? से केना नहि हिनका हम देबनि? हम देबे दू नहि। लाख रुपैआ के 5 साल में कते भऽ गेल से बुझल अछि? हैं, 2.5, 2.75 लाख रुपैआ भऽ गेल। से होइया अहाँके जे 2 लाख रुपैआ छै? देखियौ, ई टिरिकबाजी हमरा लग नहि चलत, बुझलियै ने? कहलियनि कि एना हल्ला नहि करथिन, टोला मोहल्ला के टोला पड़ोस सुनि जेतै तऽ की कहतै? अच्छा, कहलकै कि लै घड़ीमे कोइ नहि देखै छै आ दै घड़ीमे जाबे 10 आदमी नहि बुझै छै ताबे लोक नहि दै छै। कहलियनि कि जे इएह जे हमर छओ सात धूर घरारी छै, हेतै तऽ नहि सहतै, नहि तऽ एहिमे सँ 2 धूर बेच कऽ हिनका दऽ देबै, लेकिन एना हल्ला नहि करथिन जाति। अरे, तऽ कहिया बेचबा आँय, कहिया बेचबा? देखै छियै, किनको कहै छियै तऽ। देखै छियै, किनको कहै छियै। एना हल्ला नहि करथिन। हल्ला जाति। नहि कर। के दाइ, के दाइ, सहिए पैसाके भऽ गेलै बहुते दिन। आब एते हल्ला करै छै, आब एगो दूगो सब जगह करने बोलतै तऽ केना हेतै? एहिमे सँ 2 धूर बेच दै छियै आओर हिनको पैसा दऽ देबै। अगर किछु बचतै तऽ अपना बेटीके शादियो विवाहके लेल जे छै से कतहु गौर गाँठ लगेबै, नहि तऽ एना कऽ कऽ कते दिन रवैया चलतै? ठीक। गेलै से बेचारा। लाली। देख लेलियौ। हट नहीं ना, हमर माथा एकदम साइल गेल। की भेलै? ज्यादे गुस्सा में छी की? कहलियौ कि तोरा तऽ ओहि दिन कहने रहियौ ने, आब जल्दी से हमर दुनूके बियाह भऽ जेतै तऽ नीक छलै की। अरे, बियाह आइ निकालि करबे करबे। जब तक प्यार मोहब्बत करै छियै ने, अभी खुलि के जिंदगी जी रहल छियै, आ जहिया बियाह करे तो एक दूसरे के अथी में बन्हा जेबै, फेर कुछ कह नहीं पेबै, बुझलिही? हम तऽ चाहै छी कि हम दुनू एक दोसर से बंधल रही। से देख, तो नहि। तोहर सब दिन के ई भर्सन हम सुनऽ नहि चाहै छी। सब सिन्दूर लायल छी, जल्दी से आइ ने काल्हि तऽ दुनूके बियाह करही के छै, तऽ दुनू कोइ बियाह कऽ के एक भऽ जाइ छी की। गे, तऽ बियाह कऽ के कथी करबी आँय? एगो सिन्दूर भरि देबै तऽ की होतै? की होतै? हम तोर घरवाली, तू हमर घरवाला, फेर आ दुनू ओना आदमी- नहि छियै घरवाला घरवाली। एना ना चोरा चोरा के भेंट करै छी, नीक नहि लगै छै। अच्छा ठीक है, जे तोहर इच्छा। हमरा कहे के मतलब शादी विवाह अभी नहीं करती, बाकी शादी से शादी के बाद जे सब होय से सब तऽ कहियो करिते तऽ छी दुनू करही आदमी। के छी ना। एनिया एनिया, तोहर जाहिमे खुशी रहतौ उहे हम काम करबै की। खुश रह। आब खुश? हाँ। आय? हाँ, खुश। हाँ। अब चल। कहाँ? तू अपना घर। देखी, हमरा घर अखन केना लऽ जेबू? दुनू गोटा एक गाँव के रहे वाला छी, लोक सब सुनते तऽ देखते तऽ की कहते? की कहतै? आब हम दुनू घर वाला घर वाली भेलियै ना, आब देखी। कोनो किछु कहतै ओहिसे कोनो फर्क बियाह नहि हम पड़तै। कऽ लेलियै ने, तू हमर पत्नी भऽ गेली, हम तोहर पति भऽ गेलियै। हाँ। की तऽ आब टेंशन के कोन बात है? आइ निकालि तोरा लऽ जेबो घर। देखी, एना चोरा चोरा के कहिया तक ले भेटैत रहबै? ज्यादे दिन नहि, बस कुछ दिन और, तकर बाद तोरा लऽ जेबो। लऽ जेबी ने पक्का? पक्का लऽ जेबो। हाँ, कियाकि बेसी दिन हम आब चोरा चोरा के नहीं भेंट करबो तोरा से। तू टेंशन नहीं ले, सारा टेंशन हमरा पर तू छोड़ि दे ना। छोड़ नहीं छियो। हाँ, ताहि हमरा दुआरे मन छल कि अखने तोरा संगे तोरा घर छी। नहि नहि, अखनी नहि। अखनी देखी, पढ़ाइ लिखाइ हमरा पूरा कम्प्लीटो नहि भेलै, कुछ पैसो सब चाही ने। तोरा लऽ जेबै तऽ फेर धियो पुता होतै, बाल बच्चा होतै, तऽ हाँ, से सबके तऽ पालन ठीके पोषण कहै करे छी। पड़तै ने। लेकिन बहुत टेंशन जल्दिए है शादी हमरा लऽ चलिहे की। बहुत जल्द। ठीक छै। ठीक है, सुन तऽ जो घर के। ठीक छै। चल, जाइ छी। कहलियै तऽ तमसा गेलै। काका। हाँ हाँ। कतऽ जाइ छथिन दौड़ल गोर लागै छनि बहुत दिन पर देखलियै। कतऽ जेबै, अहिना गाम घरमे घुमै छियै। हँ, की ठीक छथिन ने? हँ हँ, ठीक छियै। देखलियै ने बड़ हड़बड़ायल जाय, ताहि दुआरे टोकि लेने। कुछ भेल ने ककरोसँ झगड़ा तगड़ा? नहि नहि, हमरा किया झगड़ा हैत? आ झगड़ा कथी? सुधी ब्याजी के काज करै छियै तऽ सब संगे कने मने तऽ होइते रहै छै ने। हँ, से तऽ छेबे करे, कनी लोक बाज भुकि लेबे करै छै। हँ हँ। मोटो देखलियै ने कनी छन गरमायल, ताहि दुआरे पूछि लेलियनि। नहि, की? बुझलखिन तऽ एबो ने करै छथिन दूरा दरवाजा, से कहौथ ने। रुपैआ तुपैया के जरूरी छ? नहि काका, हमरा तऽ जरूरी नहि छै, हमर नहि, ई तऽ नहि, खुद कमाइ अरे छथिन कतऽ अपने, कतऽ से कहौथ जइयै, पहिले। समय थोड़े रहै छै। तगादामे गेलहुँ, ओकरा बाद काम पर जाइ छी, नहा धो कऽ खेलहुँ, कनि आराम केलहुँ, फेर निकलि गेलहुँ। अच्छा, हमर बूढ़ा खोजै छलखिन जे नहि देखलियै हम, ताहि दुआरे तऽ भेंट भेलखिन, ताहि दुआरे पूछि देलियनि। आ तोँ तऽ ओकरा एहिठाम जाइ छहक ने, झुलनी ओहिठाम? हम? हैं। हँ, कहियो काल के चलि जाइ आ छियै। कह, बड़की बेटीके बियाह केलकै तऽ ताहिमे 2 लाख रुपैआ देने छलियै। ई देने छै? हँ, तऽ 2 लाख रुपैआके 5 साल भऽ गेलै। लगभग बुझहक तऽ 1.75 लाख रुपैआ भऽ की कहै छै, 2 लाख जे छै से 20 हजार, 25 हजार, 30 हजार भेल हेतै, जोड़बै तखन। तगादा करै छै, दैए नहि रहल अछि। सुइद भेल हेतै। हँ, सब मिला कऽ तऽ कने कहियौ जे पाइ दऽ दैके लेल ने, ई सब नीक बात नहि ने छै। नीक बात नहि छै काका, लेकिन एगो चीज कहो, देखथुन, कोइ जे रखै छै पैसा से दुखे रखै छै, सुखे नहि रखै छै। ओकरो नहि भेलै हन ने, ताहि दुआरे देखै छथिन बेचारी के घर नहि छै। एगो बेटी के होइया बियाह लेलका, दोसर बेटी देखै छथिन कहै ला कोर्ट पर छलियै छै। तोरा। बुझलखिन? कहै ला छलियै। की? बेटी तऽ बड़ सुन्दर छै ओकर। हँ, बेटी तऽ बड़ सुन्दर छै, तऽ समाजक बेटी बेटी होइ छै, तऽ ओहूमे करी हथिन मदद, कतहु बियाह देतै, ककरो अंग लगा अरे, देतै। से से कहत कहब पहिले। कहतै तखन ने। आँय, हमरा तऽ बहुत किछु सोचने छियै। हँ, लेकिन सोचने जखन छथिन? आब कहबह, कखनो कहबह, बहुत किछु सोचने हँ, छियै। ओहि बियाह मे आरो मदद करी हथिन। बेचारी के एकदम, नहि छै, एकदम, हेतै तऽ दैये देतन ने अभी। एकदम कतऽ मदद से केना आनतै नहि से करबै? कहत पहिले। अरे, मदद केना नहि बेटी करबै? के बियाह ठीक छै, करा ठीक देथिन। छै। जाइ छै काका का। ए गे गे, सुन सुन। की? मत पूछ, ए कर्जा जे ककरो लै हो तोर माय बाप, किया नहि दऽ दे हो? देखी, कर्जा कोनो लै छै तऽ ओकर काम धंधा भऽ जाइ छै, बाते दऽ दै छै कि ओकर व्यवस्थो होइ छै तऽ देतै। तऽ ओहन किया लै छी? लेकिन आब ना- बुढ़बा अते गाड़ी बाजै छलै, हमरा शरम होइ छल, आ तोरा आरके दिया शरम लिहाज नहि दही होइयो? दिया दही, शरम लिहाज कथी के? कर्जा ककरा से कोन नहि लै छै, बड़का छोटका सब लै मतलब छै। तोरा आरके मतलब शर्म साफ आब नहि धोके टाइम लागऽ वाला छी, ओहि बम पता के पाइ आब भेट जेतै। भेट बुझले? आ ओकरे नी जते गाँव में के पाइ उठेने छी हमर माय, सबके पाइ दऽ देतै। कतऽ कतऽ लोटरी लगे वाला हो की? तोरे कहि दियौ? कतऽ से? लोटरी लगाबऽ। हाँ, तऽ और अच्छा बात, लेकिन दैये दिहे। घंटी बुढ़वा जे चौक चौराहा गाड़ी बाजे हो से अच्छा जेना लगे? एकरा से पूछ के कर्जा नेने रहिते ना, एकरा टीस मार। अरे, गांव के आदमी छियै, तोरा गाड़ी देतो तऽ हमरा खराब नहीं लगत? खूब खराब लग, खराब लग छै तऽ दना दही तो। हम कतऽ से दऽ हाँ? दियै? ले लिहऽ तू आ दऽ दऽ दिहऽ। देबै, एक चमनी नी में हमर ककरो रखऽ वाला छै, आब दैये देबै। और कतेक लोक तगेदा करऽ लगलै हन, हम की करियै, केना कोन व्यवस्था? अभी तक अंगने बाहरे छथिन? हँ कनिया। आ खाना पीना बनि गेलै? तोर की खाना पीना बनतै? की भेलन से एना किया बोलै छथिन? खाना की नहि बनेथिन तऽ कहाँ कथी अपना बेटी के खेथिन? बियाह में जे कर्जा लेलियै ने हुनका से, घंटी काका से, से नहि दऽ पेलियै हँ, से ततेक दिन राति उठौना कऽ देलकै हन तगेदा के, आ जेना तेना जतऽ ततऽ खिस्सा करै छै, आ जेना तेना सब जगह गारि देने बुलै हमरो छै। भेंट भेल छलखिन बैसतना तऽ कहै छियनि, बुझलखिन तऽ हमरा कहलखिन हँ जे तू तऽ जाइ छहक हुनका अङ्गना तऽ कहिहक। तऽ हम कहलियै हन जे काका, मजबूरी छै तैँ नहि देलकन हँ, हेतै तऽ देबे करतन, से कहत पहिले तऽ आ तऽ की फेर छै कहलखिन? बुच्ची बियाह होइ लए तऽ कहलखिन, हँ, से तऽ बुझै छियै जे मजबूरिए छै। कहै छलनि जे बहुत किछु छै, हम सोचै छियै हुनका बारेमे। तऽ हम कहलियै, सोचै छियै तऽ फेर तगेदा नहि ने करबाक चाही, से कहू, हेतै तऽ अपने लऽ कऽ दऽ देतै ने। आ काका पैसा नहि पठाबै छनि? ओ गेलखिन से वापस एलखिन, बेटियो के बियाह में देखियो एलै, हुनका तऽ सातम साल छियै। अच्छा, कहाँ ओ एतऽ? बिसरि गेल छलै, हमरा ध्यान नहि पर छै। छलै। कहलहुँ की पैसा के तऽ आमदनी जे कतौ नहि के नहि कतऽ से हम की करबै? कहलियै इएह घरारी मे से थोड़े बेच कऽ आ हुनको दऽ देबै, जकर जकर पैसा रखने छै दऽ देबै, आ तब अपना बेटियो के बियाह। घरारी बेच देथिन तऽ रहथिन कतऽ, से कहौथ ने। आब की करियै? आब तगेदा सब दिन आ सहैत रहबै? से तऽ आ नहि कोनो सहैत कोनो दोसर रहथिन। रुपया नहि छै, ओकर बापो नहि छै, कतऽ गेलै नहि गेलै, कोन मुलुक गेलै से वापस नहि एलै, सातम साल छियै। तऽ ई घरारिए ने बेच कऽ जे छै से ओ बड़की बेटीवला कर्जा सधेबै, ककरो रखने छियै। आओर गाँवोमे कए गोटाके ओकरो सबके कहलियै आ खतम भाय कऽ सब नहि देबै। कमाइ छनि आ नन्दोसी सबके नहि हुनका सबके नहि छै ओ सब मदद ये करतनि अपना घर- रिश्तेदार सब की से बोलै कहत, छी आ अपना बेच जे लेती तऽ कतऽ रहती से कहि रहल छी अपना घर में जहन रहत ने तऽ सब देखत आ ई जहन तऽ अपना छेबे नहि रहत- करे हँ अपना घर में रहै छै तऽ सब देखै छै आ नहि रहै छै तऽ केओ नहि देखै छै हँ, ठीक। भरलहे के दुनिया में सब खोजै छै आ भरल नहि रहै छै तऽ केओ नहि खोजै उएह छै ने बुझलखिन वएह कहलियै जे कनि भेंट कऽ आबै छियै बौआ कतऽ गेल छलै घुमै फिरै लए हँ ओ देखियौ तऽ एते टाके भऽ गेल दाइ कतऽ घुमल बुलै छी कथी लए तू गेलही रहए कतऽ तू एते कहै छौ जे बाबू गे जे कोन साग जे नमक रोटी भगवान जुड़बै छौ घरमे खो आ रह घरमे तऽ ककरा घर जे जाइ छी? बाहर के जे काम होइ छै से हम करै छियै देखै छी भरि गाँव जे छै से खिसौ छै अखन वएह आयल रहथिन ओ हम जे तऽ ओ बुझै घंटी छियै अपना काका अंगना तऽ कोनो तगदे करऽ अबै छै। कान घंटी काका ओकरो कहलकै हन सब जगह तऽ कहलियौ दाइ गे कए गोटाके कहलियै हन तऽ कहलकै व्यवस्था करै छै कहलियै इएह घरारीमे सँ थोड़े बेच कऽ आ ओहो कर्जा सधा दै छै आ गाँवोमे जकर जकर रखने छियै ओकरो कऽ दै छियै आ तकर बाद तोरो शादी विवाहके लेल सोचबै हमरा शादीके टेंशन नहि लेतो ई की बाजि रहल छी हमर हमरा शादी बियाहके बात अखन किया करै छै अखन कर्जाके टेंशन रही ने हमरा टेंशन भऽ रहल यऽ तऽ ई हम घरा- चाहै छी कि जितना जते जल्दी होय तते जल्दी हम कर्जा हमरा पाइ दैती तऽ हम उतार दितियै तऽ की करबै आब तोर तऽ बात टेंशन देखल नहि बात जाइए। केलियनि दू तीन आदमीके कहलियनि एहि घरारी दऽ तऽ कहलखिन जे ठीक छै व्यवस्था कऽ कऽ हम दू चारि पाँच दिनमे 10 दिनमे हम लै छी तऽ बेच कऽ अपन दऽ देबै हुनकर पैसा ले ठीक छै जो दाय हँ कहलियौ की जे हम आबै छियौ कनि दूरा परसँ ए आ ना ठीक छै खा ले आ घरेमे रहिए नहि कतहु जइह अङ्गनासँ बाप रे बाप ए बौआ हाँ काका की हाल चाल छौ ठीक है अपन कह तू ठीक छा हाँ हमहूँ तऽ ठीके छी खूब सुद ब्याज पर रुपया लगाबै छ रे आब तऽ होइए कि ई कारोबार बन्द कऽ दियौ एक तऽ सबके पाइ दियौ मुसीबत रहै छै नहि मानल जाइए दऽ दियौ आ तगादा करऽमे जेना होइ छै जे हम कर्जा मांगै लए जाइ छी ओकरासँ झुलनी नहि छौ झुलनी अरे ललियाके माय हाँ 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 बुझलिए तू कह ना बड़की बेटीके बियाह केलकै ताहिमे 2 लाख रुपैआ देने छै आ ओकर जे छै से ब्याज त्याज लगा कऽ लगभग 3 लाख लगभग पूरऽवला हेतै अच्छा आ से जे जाइ छी ओकरा एहिठाम तऽ बाप रे बाप की कहियौ हँ कतबो बेइज्जती करै छियै तऽ पाइ दैके नाम नहि लै छै आ देबो नहि करतऽ कतऽ से देतै आँय एक तऽ ओकर बाप छोड़ि के चलि गेल ओकर मायके कोइ कमाइ वाला है नहि दुइए माय बेटी रहै कतऽ से देतै रुपैआ है, नहि किया देतै आँय अखन एकटा बेटीके बियाह केलक बाप रे ओकर बेटी बेटी फुटि कऽ जवान भऽ गेलै तते सुन्दर छै देखऽमे तते चिकन छै जे ओकरासँ तऽ जे देखतै ने बूढ़ो आदमी बियाह करै लए तैयार भऽ जेतै तते सुन्दर छै आँय? बुझलिए सुंदर है के हाँ। लेकिन सुंदर लगे तू कथी करबह सुंदर है तो अपना लिए नहि ने हम सएह कहलियौ हँ सएह कहलियौ हँ तोहर नियत हाँ में बुझाय खोट लग रहल है नहि नियतके खोटके बात नहि छै रे हम तऽ रुपैआ मङ्गै लए जाइ छियै तऽ देखै छियै ने तऽ से कहलियौ ओकरो बियाह तऽ करबे करतै ने एनी कतऽ गेल छल हँ एम्हर कतऽ गेल छलियै तगदेमे गेल छलियै अरे बौआ एकटा बात तऽ कहनाइए बिसरि गेलियौ की ओ करिकबा नहि छौ करिया छौड़ा हाँ करिकबा ओ कहलक आ कि काका ललिया हमरा भेंट भेल छल हाँ तऽ हमरा कहलक की जे घंटी काकाके पाइ जे नेने छै हमर माय से हमरा एकटा बड़का लॉटरी हाथ लागल हँ ओ आओर तते बड़का लॉटरी हाथ लागल हँ जे आब जते पाइ छै ने सब चुकता कऽ देबै आ पता नहि कोन लॉटरी हाथ लगलै ओहि ललियाके हँ ई सब हम बुझै छियै कोन लॉटरी दिया कहि रहल है गे छोड़ियो हम तोहर पाइ सधाबे वाला आ की छियौ। भेलौ हम तऽ बौआ तोरा रे? यूज करबो आ छोड़ि देबो आ कथी? नहीं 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 उहे कहले हाँ सधा देता सधा देता आब तो की सोचऽ लगल ही नहि, हम अरे कहलियै- लागल हेतै लॉ- हाँ, हाँ, लॉटरी लागल हेतै। अब लॉटरी लागे नहि लागे हमरा तऽ पाइ से ने मतलब हाँ, अछि हाँ। हैं? जब कहि देलका तऽ भेट जेबे करता हाँ हाँ ठीक है जा जो जो जो। जा तू। कतऽ जाइ छथिन खेत दै छियै मौसम गड़बड़ा गेलै हन मौसरी सब खेतेमे छलै पसरल हँ ओतै जाइ छलै कनि जे ओकरा उकटि फोड़ि देबै तऽ हवा लगतै तब दौनी करतै ओ आ घंटी बुढ़वा नहि भेटै छहन नहि बीचमे भेटलखिन हँ देखथुन ई झुलनी नहि छै हँ से ओ पैसा लेने छै मतलब पहिलैयो वाला बेटीके बियाहमे हँ सुनने रहियै बेटीके बियाहमे कर्जा नहि सधलै हन तऽ कर्जा नहि सधलै हन आ इहो देखै छथिन एकरो उमर भऽ गेल छै यौ विवाह करै लए भऽ गेलै उमर बीत जेतै तहन तऽ नहि बियाह करतै से कहत पहिले आब कोनो नहि चीज उम्रे पर होइ है ने वएह ने आ बेचारी पैसा लेने छै आब ई बुढ़वा जाकऽ रोज रोज खोजै छै ओकर घरोवला नहि आबै छै नहि नैहरासँ कोइ मदद करैवला छै नहि रिलेशनसँ आ सुनै छियै 7 8 साल से नहि 7 8 साल 7 8 साल भऽ गेलै ओकरा नहि आबै छै पाइ तऽ नहि घरवला भेजै छै तऽ जकरा घरवला नहि रहै छै तऽ ओ बेचारी कहाँसँ की करतै से तऽ ओकरे दिल जनैत हेतै से हम कहत तऽ कहलियै पहिले। पाइ ताइ भेजैत आँय? हेतै। पाइ भेजै छै बेटीके बियाहमे एबे नहि केलै आ पाइ भेजै छै ओ तऽ ओकरा बुझाइए कोनो बुढ़िया तुढ़ियासँ बियाह तियाह कऽ लेलकै कि मरि हरि गेलै की केलकै नहि केलकै किया नहि गेलियै बुझलखिन तऽ कनि समझा बुझा दिहथिन आ से बड़का भेट- नहि कलपै छलै हन बुझलखिन आ भेटथिन तऽ हम समझा दै छी हुनका बुझलहुँ बुढ़वा कथी लए जाइ है रोज रोज खोजै लए बताउ। से कहत पहिले आ हमरो भेंट भेल छलै तऽ कहै छलै कि जे अहूँ किएक ने कहलियै जे एना एना पैसा दिअ ठीक ओकरा छै। झुलनीके जाकऽ केना रहि गेलै लाली छोरी कते टाइम लगा देलकै बाप रे बाप गेली हँ चलि एलियै हमरा तऽ डर भऽ गेलै कि के किया? धक्का मारि पीछे से नहि डर लागैत रहै ने रास्ता पे रहै ने हँ ताहि दुआरे तब केना केना तैसे तऽ बजेलही कहै छियौ हमरा लऽ चल घरे तऽ लैए नहि जाइ छियै आइ लऽ जेबो बिहान ले जेबो गे तू खाली जाही ला मारि करतै छै आ बियाह कऽ लेलियै तऽ लऽ सुन ना। जामे कथी है आ कहने जे रही कि तोरा मायके सब कर्जा सधा देबौ सधा दे आ चल हम दुनू अपना घरमे रहब देखी कर्जा हम कतऽसँ सधेबै हम कोनो कमाइ खटाइ छियै अभी पढ़े लिखे वाला स्टूडेंट लाइफ के हमर जिंदगी है कतौ काम काज हम करै छी कतऽसँ कर्जा हम सधा देबो अरे तू तऽ कहने रही आ उ तऽ ओनाहिते कहने छलियै जे तोरा तोरा अपन मायके सब कर्जा ब्याम हम सधा देबौ आ तकरा बाद हम तोरा बियाह कऽ के अपना ओ घर तऽ हम लऽ तोरा जेबौ। अपनावे के लेल कहने छलियै तोरा खुश करे के लेल ताकि तू एकर हमरा मतलब तू हमरा साथे गद्दारी कैले एहिमे गद्दारी के कोन बात गद्दारी की माँ गद्दारी कैले तो मांग में सिंदूर नहीं देने रहते से पहले कहना कि जते गाँव में तो तोरा माय के कर्जा छौ सब किछु सधा देबौ आ तकरा बाद तोरा अपना घर लऽ जेबौ बियाह कऽ के बियाह तऽ कैये ले ले वो हमही जबरदस्ती कहलियौ तऽ कैली आ सधा देने हमरा मायके कर्जा सब आ चल ना देखी तू बात समझे के कोशिश कर हम कतऽ से कर्जा सधेबै हे भगवान ई तऽ हमरा साथ बहुत बड़ा धोखा तू कैले एहिमे लेकिन धोखा के कोन बात भेलै लेकिन नीक आँय? नहीं होतो कह कुछो तोरो इच्छा छलै हमरो इच्छा छलै दुनू आदमी प्यार मोहब्बत के लिए जे करे के छलै से तऽ केलियै इच्छा में प्यारे मोहब्बत तक रह दीथी ना मांग में सिंदूर किया धो देली एते बड़का हमरा मतलब कि आशा लगा देली कि तो हम माय धेलियो के तोरा कर्जा- सिंदूर आँय? कर्जा अपना मन से मुक्ति सिंदूर दिया। तू अपने जबरदस्ती ना सिंदूर लऽ के लिया कहलियै हमरा मांग में भरि दे प्यार में एहनो एहनो झूठ झूठ वादा कथी लोग प्यार करै केहन छै। प्यार हाँ। आँय? प्यार प्यार जो के मतलब तू पैसे के लेल हमरा से प्यार कर छली ना आ तो की तो की तो जिस्म के लेल कैले हमरा से हाँ, हाँ, जिस्म के लेल जिस्म केलियै। के लेल तब की? कैले हाँ? आ कहि देला के बाद तू कोनो हमर नाम लड़की उम नहि लेल के करिहा जिस्म के लॉटरी नाम लग बुझै गेलै छै। बड़का ई भिखारी के बेटी सबसे प्यार की कहली तऽ मतलब महलो के हमरा नहीं बनि जा ना नहीं आ भिखारी के बेटी के इज्जत होय छै इज्जत होय छै ए, पैसे वाला के एते घर के जादे बेटी के इज्जत इज्जत के परवाह रहितो नहीं तो हमरा साथे तू करबे न नहीं मरबे करतौ। तऽ तोरा- तोरा छोड़ देबो, तोरा तोरा छोड़ देबो, तोरा तोरा छोड़ देबो हम दू लाइन बात की कऽ लेली प्यार मोहब्बत के बात की कऽ लेली एकदम सर पर चले नीक नहि एकर होतौ पूरा तोरा। कर्जा खानदान के कर्जा हम ही सधा दी तोरा भगवान नीक नहीं करतौ देखी आइ के बाद तू हमर नाम नहीं लिहा नहीं हमर चर्चा तोरा कतौ करिहा घर जे के कहि बहन देलियौ बेटी के ने कोनो इज्जत से एनाहिते कर तऽ खेलतौ कर। आ मांग में रास्ते पर सिंदूर रखतौ हे भगवान के दया से लगेने छली कि मैं के कर्जा से मुक्ति मिल जेती हमरा नीक घर पर मिल जेती आइ तऽ हम इज्जत उतारि कऽ राखि देबै हम ए कतऽ छियै झुलनी ए किया घरमे नुकायल छी बाहर आउ ना की कहै छथिन की विचार अछि पाइ पचबऽ के ए अहाँके तऽ नाम की झुलनी अछि लगली अहाँ हमरा झुलबऽ बुझलियै ना अहाँ तऽ खुदे नामो भूलि जाइ छियै काका ताहि अरे दुआरे तऽ अहाँके 75 टा नाम अछि तऽ हम की कहब अहाँके हमरा नामसँ नहि मतलब है हमरा पाइसँ मतलब है पाइ दिअ हमरा सुनू ने पाइ अहाँके हमरा 4 दिन के और महल ले है, दिअ 4 दिन का 4 दिन का कथी छै आँय कारू बाबा के खजाना आँय आ कि जाउ ओहिठामसँ नोचि कऽ लाउ गाछ पर पाइ उगबै छियै बस एते हल्ला नहि करथिन हमरा जा गेलियै हन कए गोटा लगे सब कहलकै हन कि जे बस भऽ गेलै 3 दिन 4 दिन के मोहल्ला दिअ हम बेच कऽ हम अहाँके देखियौ दऽ हे दै छियै ई घरारी। नौटंकी सब जे छै ने बंद कऽ दिअ अहाँ हँ केना बाजै छथिन फल्लाँ समझ से बात नहि केने आबै छियै चिल्लाँ से बात केने छियै एना केने छियै या आबि रहल छै या सएह भेजैया या भतार भेजैया छै। है। एना नहि बाजथिन काका एना नहि बात आब हम हिनको घरमे सुन ले, बेटी हे, पुतोह छनि, हे इज्जत छोड़ू सोचथिन। बेटी पुतोह के हमर बेटी पुतोह सैतल छै हमरा घरमे बुझलियै तऽ जा कऽ हिनकर हँ। पैसा धारने छै तें ने एना आब बजै सुनि छथिन लिअ हम 10टा समाजके बैसायब बुझलियै 10टा समाज के बैसायब, पंचायती करब। काका हाँ। पंचायती बैठाथिन जे तऽ हम जखन कहबनि नहि देबनि तब ने हिनकर पैसा हम है तऽ देबनि। नहि देबै, नहि देबै, इएह होइ छै जे लै छै ने, सब दिन एतबा कहै छै, दऽ देबनि, दऽ देबनि, नहि देबनि, खा लेबनि, पचा लेबनि। हैं? हम दऽ देबनि हिनका, ई हाथ जोड़ कऽ कहै छनि। हाँ, काका जाथि। तऽ हम तोरा आइ सप्ताह के टाइम दै छियह, पाइ हमरा दऽ दऽ, आ यदि नहि देलह तऽ बुझि राख सप्ताह फेर नहि, की सिर्फ हेतह। 4 दिन के 4 मोहलत दिन देथिन, का हम हिनका टाइम, दऽ देबै। 4 दिन का नाटक केने। दाइ के दाइ, ई बुढ़बा तऽ बहुते जे छै टंडा कऽ देलकै। आब कहै छै पर पंचायती बैठेबै, लेकिन आब हम की करबै? एक काम करै छी, जाइ छी एहि गाँवसँ ओहि गाँव, आब जा रहल छी नहर कोइ कता, आ कोनो व्यवस्था कऽ कऽ नहि गाँववला जमीन लेतै तऽ जाइ छी ओहि गाँववलाके कहै लए, घरारी बेच कऽ दैए देबै, नहि तऽ किछु भऽ सकैए हमरा घरमे। जाइ छियै टोला पर, कते दिन से कहै जाइ छै आबै। ए टोला पर, टोला पर कतऽ खाली घुमबे करबै कि ध्यानो रहत? अरे टोला पर से कहै जाइ छै, नहि आबै छै, काम से फुर्सत नहि होइ छै, ताहि दुआरे कहलियै हन जे हँ कनि मतलब अपना जाकऽ काम खाली भेट कऽ करू आ अबै दोसर छियै। के काम पर ध्यान नहि है। तऽ अहाँके की भऽ गेल छै दोसर के काम पर ध्यान नहि छै? मतलब कथी भूलि गेलै करियै? पैसा जे लेलियै से? अरे भूलि केना जेबै? एगो चीज कहू, रोज रोज खोजबै तऽ पैसा दऽ देब? काल्हि हमरा घरे गेल रहियै तऽ की कहली जे दऽ देब पैसा एक महीनामे, आ रोज रोज खोजबै, रोज- जहाँ तहाँ खोजबै नहि तऽ दऽ खोजब ने, देबै? लोक से हम आँय? पुछलियै हन, ओनाहिते रोज रोज कहै कि दऽ देब, दऽ देब, नहि दै है। अच्छा लोक तऽ से की हमरा- पुछबै? अहाँके पैसा देली हम, ले अथी लेलियै, देलियै अहाँ, लेलियै हम, आ रोज रोज लोक से जेबै पूछै लए तऽ लोक अहाँके लोक पैसा कहै दऽ कि देत, एकर हाथ तऽ बड़ कहू ने। सक्कत है, जल्दी नहि दै है। अच्छा तऽ लोक के कहैया तऽ जहाँ कहैया तकरा से लऽ लिअ के जाउ। ओकरा से किया जाके- लेबै? तऽ फेर देने छी अहाँके तऽ अहाँ से लोकक लेब ने। बात कैला आनलियै बीचमे? हम अहाँ देने देने उल्टे छियै पैसो यौ। लऽ लै छै, आ उल्टे आँय? अथियो उल्टे करै पैसा छै। कथी करै छियै हम? हम नहि करै छियै, अहाँके बात जेहन होइया कहिया ओहन देबै बात तऽ? छी। कहिया कहली तऽ 1 महीना के बाद देब तऽ एक चमड़ा महीना। खींच लेबै तऽ पैसा देब? जहाँ तहाँ रास्ता पेड़ा टोक दै छी, अहाँके नीक बात तऽ भेल पैसा तऽ लेने कहू छी, ने। कतौ हम टोकि आँय? सकै छी? एहनो जरूरी छै तब पैसा की? लेने तऽ टोकै छियै? एकर मतलब कि हमरा दिमाग सबके खराब इज्जत करैत नहि रहै पैसा छी। हमरा एक महीना में नहि पूरा पूरी हमरा दऽ देब पैसा, बुझलियै? एक महीना में पूरा पूरी दऽ देब, खाली हरदम ज्यादा लड़ाइ अथी हम झगड़ा अहाँ से करऽ लए बहस तैयार करै लए रहै नहि छी। चाहै छी। बहस कर, अहाँ से के बहस करैया? कुत्ता बिलाइ से लोक मनुख से बहस करै छै, जानवर से? की भेलो? हाँ माय? दाइ की हेतै, ओ घंटी काका बहुते बेज्जत कऽ कऽ हमरा गेलखिन हँ। कहलखिन हन कि नहि पैसा देबै तऽ हम पर पंचायती बैठे। नहरके ओहि कतऽ ओहि गाँव गेल रहियै जे कहलियै घर घरारी बेच कऽ आ तकर बाद हम दऽ देबै हुनकर पैसा। कहलियै 4 दिन के घर मोहलत घरारी दियौ, किया लेकिन बेचबही? कोनो उपाय नहि लागि रहल छौ बेटी, हमर केना इज्जत बचतै से नहि जाय। सुन ना मैं, टेंशन नहीं लेने, टेंशन नहीं ले। एना टेंशन ले भैया, पाइके व्यवस्था होबे नहि करै छै तऽ टेंशन लेलासँ कर्जा सधि जतौ, से कही ने। बेटी केना नहि टेंशन लियौ, आ तोहर बापो के गेला 7 साल भऽ गेलो, कोनो दोसर उपाय नहि छौ। जाय दे, हम बाबू कोना से तऽ हम कोनो अथी उम्मीदे नहि छै। बाबू से तऽ खाली एतबा तोरा माँके सिन्दूर बचल छौ से बहुत छै। कहली कि टेंशन नहि लेतौ, हम देखै छियै, कोनो उपाय करै छियै। मतलब तू देखै छी? हुनका समझाबऽ बुझाबऽके कोशिश करै छियै। के बेटी के हमरा से नहि समझै छी तऽ तोरा से समझतो, अगर कोनो छोटा अटल बात कहि देतौ। कोशिश करऽमे की होइ छै माये? ठीक छै, कोशिश करै छी। ठीक छै बेटी, अगर तोरा बात पर अगर समझ गेलखिन, कुछ दिन के और मोहल्लत दऽ देलखिन तऽ ठीक छै, जो तू बात करही ग। ठीक छौ, लेकिन तू टेंशन लेकिन जे नहि अगर ले। कोनो कुछ शब्द बात बोलतौ तऽ तू ओतऽ से जल्दी चलि अइहे बेटी। एना केना पागल छी जे बाजि देतै? हाँ, ठीक छै, तू पागल टेंशन जैसे नहि देखी। लिए, तोरा लबे के छी हमरा कोना? जो जो देखी। अबै छी। हे भगवान, केनाहु कऽ जे छै से घंटी काकाके मति होय जे हमरा बेटीके बात पर मानि जाय आओर कर्जाके लेल 2-4 महीनाके लेल छै मोहल्लत दे। नहि देतै तऽ बेटीसँ बियाह करबै, नहि देतै। चाचा। हाँ। राम राम। राम राम, राम राम। की कुशल छियै? हाँ हाँ, हम बड़ा किया स्पीड नहि में घर बनाए जा रहल छी की? अरे कर्जा पैसा देने छियै, तगादा करै छियै, सब तरहके लोक छै ने, कने आंगुर टेढ़ तऽ करैए पड़ै छै ने। अरे देने छियै ठीक छै, लगेने लगबै छै ठीक छै, बेर मौका लोकके निमाहि दै छै ठीक छै, शादी विवाहमे दै छै ओहो ठीक छै, लेकिन किनको अगर गला पर चढ़ि कऽ जे पैसा दे पैसा दे, ई बात तऽ ठीक नहि छै। देखियौ, पाइ जाबे तगादा कने हाथके टाइट नहि करबै, आँखिके टाइट नहि करबै, ताबे लोक पाइ दै छै थोड़े। अच्छा दऽ देबै एहि महीनामे, दऽ देबै ओहि महीनामे। अरे अहाँ ललमुनियाके बेटीके शादीमे जे देलियै 2 लाख टाका, हाँ, आ सुनै छियै रोज रोज तगेदा करै छै। अच्छा। अपन घरो वाला के 7 साल गेला भऽ गेलै, हाँ, अभी तक जे छै हुनकर जे घर वाला के आता पता नहि है, आ हुनका अहाँ बार बार प्रेशर दै छियै, आ कहीं कोनो हादसा कऽ लै घरमे तब तऽ अहूँ फँसि जेबै। अच्छा तऽ कनि कोनो चीज होइ है जे सिस्टम से होइ है। नहि करियै सएह ने? हँ, ओते तंग नहि करियौ। आ कनि गुस्सा के मानि कऽ आत्महत्या कऽ ले कुछ कऽ ले कुछ कऽ ले। हमरा लगैए अहूँ कि फँसि जेबै पूरा ने। पूरा गाममे तोरासँ बेसी शुभचिन्तक ओकर कोइ नहि छै। एकटा काज करऽ ने, हम काल्हिसँ एखनसँ नहि जेबै। आ 2 लाख रुपैआ देने छियै, ब्याज त्याज जोड़ि कऽ वएह 2.75 लाख रुपैआ भेल हेतै या 3 लाख। हँ, तोँ हमरा दऽ दऽ। हँ, हम ओकरा एहिठाम किया जेबै? नहि जेबै हमरा एहिठाम। जँ हम जइयै, हँ, तऽ हम अपन बापके जन्मल नहि। हँ, लेकिन तोँ दऽ दऽ हमरा। अरे कर्जा लेने छै तऽ ओ देबे करता। हे, देबे करता, देबे करता। बाप रे बाप, बाप रे, एते कुदला हे, हैत। तोरा लग तऽ पाइ छौ ने? हैं, पाइके तऽ आइ खाइ छ, काल्हि झखै छ। तो पाइके महत्व की बुझबहक? हैं, बड़ा मुश्किल अहाँ से तऽ पाइ हमरे ने कमाइ मांगे छै। लागल हन अभी तक हैं? पैसा। हैं? मांगे लए एबो नहि करिह, तऽ फेर? एहन फेर हम विचार बात रहतऽ के तऽ। बैठा? से बोल बोलू। हैं? हैं? हम मांगे लए जाइ बजे के। हे, हम मांगे लए जाइ छियै कर्जा, ओकरा से मांगे छियै। ओ तोरा कहलकै, तोरा आत्मा पिघलि ओ गेला। जमीन बेच रहल छै, 2 धूर 3 धूर बेच के अहाँके पैसा दऽ देत। ये। 2-4 दिन धरि समय दियौ ने। कहलकै एते छियै, 2-4 कहलकै जे दिन कहलकै समय बाजै छी। दियौ ने। ठोके जे है से 2-4 दिन समय दियौ ने। ओहि जमीन के के पाइ देतै? हैं? पाइ घरारी के पाइ जे दै छै। घरारी छै, घरारी पाइ। बेच कऽ जे छै पाइ दै एते छै। तंग नहि करियौ, बुझलियै? तंग समय नहि दियौ, करियै। 10 दिन आओर समय दियौ, एक महीना। 10 दिन जाउ। का समय, 1 महीना दिए। सब सुचिन्तक बनैया। केम्हर जाइ छै? तोरे से मिले जाइ छै। हमरा सँ? हँ। हमरा सब मिले ला? की बात, की बात, कह ने। कहलियौ तोरा। बाप रे, कतऽ गेल छलह केम्हर? ना, अबै छी तऽ घरे से। हँ, आइ देखै छियै बड़ा बनि ठानि कऽ। ककरो एहिठाम गेल छलह की? ना, हम तऽ अहिना सब दिन रहै छी। हँ, की? घरे से अबै छी। तोर देल कर्जा हमरा मायके तऽ बड भारी पड़लै। बेमारी उखड़ि गेलै, हार्टके बेमारी भऽ गेलै बेचारीके। दिन राति कनैत रहै छै, कर्जा छै। देख, हमहूँ जे छै ने, हँ, नहि तगादा करै लए चाहै छियै, हँ, लेकिन कखनो कखनो की करबै? देखक, हमहूँ छी असगर, हमरा तऽ कोइ अछि नहि, अपने झरका कऽ खाइ छी। घरमे कनिआँ तऽ अछि नहि। आँय, एकटा बेटा अछि, सेहो कतऽ रहैए, नहि रहैए, नहि अबैए। आँय, आब तगोदो करू, पाइयो असलू, जाइ छी घरपर अपने बना कऽ झरका कऽ खाय पड़ैए। कखनो कखनो तामसमे बाजि दै छियै। वएह ने, आ तोरे हाथके पाइ नेने छै, गाँवमे बहुतोके नेने छै। बाबू चलि गेलै तऽ कर्जे लऽ लऽ के खेलकै। नहि तऽ हमर पाइ नहि भेटतै? ई एहन बात नहि छै। तोँ वएह ने। चाहबहक तऽ हमरा पाइ दऽ देतऽ तोहर माय। देखू काका, पाइ तऽ नहि छै। हँ। लेकिन जे छै वएह ने तोरा दे देतौ कि आब 4 धूर घरारी बचल छै, ओहो बेचल। कोनो कहै छै कि अहाँके दै दिया से लफड़ा। अरे, हम जमीन लऽ कऽ की करब? हम जमीन लऽ कऽ की एकटा करब? हमरा बात जमीन के कहै कमी छियै, अछि ना, कहऽ वाला कहै छै कि कर्जा जे देने रहै छै, कहै छै जे घर घरारी बेच के दिअ, तऽ ओहिसँ किछु होय वाला छै? नहि नहि, की कहऽ चाहै छै हमरा बात? तो सब कर्जा सधा देबू हमरा मायके? हैं? सुना ने। है, सब कर्जा सधा देबै। तू कहऽ की चाहै छै, फैसा कऽ कह। कहऽ ई चाहै छियै कि तोरो कनिया सवेरे सकाल चलि गेलो। हँ। कि अपने झर ओकर तऽ मोन पड़ैया तऽ हमरो बाबू कानऽ लगै छी। हमरो बाबू कने बड़के रहियै तऽ हमरा मायके छोड़ि के चलि गेलै। कहुना कहुना कर्जा ब्याम लऽ के अपना एम्हर ओम्हर से पोसलै पाललै। हँ। सब स्थिति बुझते छौ की। अरे, कहऽ की चाहै छै से हमरा कह। हम आँय, सोचै देख, छी। चिन्ता नहि कर, तू खोलि कऽ बाजऽ हमरासँ। कहलियै कि जे हम तोरासँ बियाह कऽ लेतियौ आ सब कर्जा महाजन सधा दैतहो आ 2 आनाके कोठली मायके बना दैतहो खाली, अगर तोहर मर्जी होय तऽ। नहि तऽ कोनो बात नहि छै। की करत? फेर एक बेर कहब तऽ। मतलब हम तोरासँ बियाह हमरा कऽ से बियाह लेतियौ। करबह? हँ, हमरा मायके किछु पाइ कौड़ी दऽ दियहो आ 2 गो कोठली उठा दियहो, ताकि बेटा तऽ छी नहि तऽ के देखतै की। आ तो ठीके कहि रहल छ। हँ, हम सोच के विचार के आयल छी। इएह कहला हम तोरा घरे जाइ छलियो कि घरे काकाके कोनो नहि रहै छै। अरे, तऽ जे ई बात छलै हँ तऽ हमरा पहिने किया नहि कहलै ई सब बात? आँय? पहिने केना कहि दितियो? पहिने लगै छलै कि मायके पाइके व्यवस्था भऽ जेतै, सब कर्जावलाके दऽ देतै, लेकिन पाइके कोनो व्यवस्था। अच्छा, एकटा एकटा कह तऽ, कते पाइ हेतै तोरा मायके? एको रुपैआ नहि। भोरे नहि नहि, कर्जा तर्जा जे नेने हेतै, कते हेतै? बेसी नहि छै। अरे, 4 लाख, 5 लाख, 10 लाख इएह हेतै ने? 10 लाख नहि छै, 7.5 लाख रुपैआ। 7.5 लाख। बाबू जहिया से गेलै तहिया से कर्जे हम लऽ के हम खाइ छै। सब हम सब कर्जा जे छै तोरा मायके हम चुकता कऽ देबऽ। ठीक छै। बुझल हँ? 2 गो कोठली उठा दियौ ताकि हम कोठलियो, लेकिन तू हमरा से बियाह कऽ लेबहक ने? अखन करऽ लए तैयार। अखन? हँ। बना देलियऽ। दू कोठली नहि, दू कोठली नीचा आ दू कोठली ऊपर बना देब। हमर शपथ खाता। आ तोहर शपथ खा कऽ खा ना, माथ पर हाथ। आ तोहर शपथ खा कऽ कहै छियौ, कर्जा सधा देबो। एकदम सब कर्जा सधा देबो। माय के रहला घर बना देबो। किरिया खाओ ना जल्दी से। हाँ, तोरा माय के हाँ। दू कोठली के घरो बना देबऽ आ किछु पाइ रख आ दियौ। किछु पाइ राखि देबऽ। हाँ, आयल छी। एकर मतलब छै सब व्यवस्था कहिए के आयल छल। सोच के एलियै तऽ विचार में कोनो विमर्श होइ छलै। ई बात छल तऽ पहिने ने हमरा कहि देता। आँय, जे लिखल होइ छै से। कते दिन तऽ दुनू पति पत्नी बनि कऽ जे छै से कते दिन जे छै गुजारने रहितहुँ। सब कर्जा सधा देबऽ तोरा। ई भेला 1 लाख, हाँ, ई भेला 2 लाख, ई भेला 3 लाख, ई भेला 4 लाख, ई भेला 5 लाख। लेकिन सधाबऽ के छौ। हाँ। 7.5। हाँ, 5 लाख सधा देलियै। हाँ। आ बाकी जे छै ने दुनू आदमी विचार कऽ लेबै। हाँ। आ हम जमाए भेलियै आ तू बेटी भऽ। हाँ। देखल जेतै। चल, आब एम्हर नहि जा, बुझलहक? आब सीधे घर चल। अच्छा, तोहर माय पुछतौ तखन? माय के माथ के बोझ हल्का कऽ देलियै तऽ आब जे कहतै से सुनि ओ लेबै। ओ काज तोहर रहल, तू मना ले।